जलेबौ गे। पीबे करबै। बुढ़िया गे, बुढ़िया तोरा जिंदा जलेबौ गे। पीबे करबै, पीबे बीर करबै। पीबे, सिगरेट पीबे, बीर पीबे, सिगरेट पीबे, बीमारी धरेबे गे। पीबे करबै, पीबे करबै। सिगरेट पीबे, बीमारी धरेबे गे। बुढ़िया गे, बुढ़िया तोरा जिंदा जलेबौ गे। गे बुढ़िया, आय तोरा आइ मारि देबौ, हम मारि देबौ। आय तोरा हम 20 20 20 माय दिन माय गे, आ बाप रू करबे। आय 20 दिन तोरा समझाबैत रहै छौ गे बुढ़िया, डॉक्टर मना केने छौ बीड़ी सिगरेट नहि पी, आय आ तैयो तू खोपचा खोजने घुरे छा बीड़ी सिगरेट पिए ला खोपचा। आय मारि के खरियान कऽ देबौ। आय तोरा की बुझाइ छौ, हमरा नहि पता चलै हम गे? जवाने से पिए चलिए बीड़ी सिगरेट। तू आने से पी, अच्छा बूढ़ में आबि के पी, लेकिन किया बीमारी के घर किया लेबे, किया लेबे गे? नहीं पिए के तऽ नहीं मन लागै छै। नहीं मन लागै छौ? नहि। बीड़ी सिगरेट पीला से की होइ छै से तोरा पता छौ न? फेफड़ा जे छौ, फेफड़ा फोफी बनि जेतौ, फोफी। हाँ, कोनो जोकरा करतौ, हाँ, बीमारी धऽ लेतौ नौ रंग के, हाँ, दमा बीमारी धऽ लेतौ। हाँ, आ तब तू अगर जे तू मरि जेबे तऽ हम फेर केना रहब? तू यहाँ कहि न, एगो तू यहाँ तऽ सहारा छै हमर गे। हाँ, आ तू जे एहन काज करै छै, नीक लागै छौ? हाँ, की करिए, नहीं बने छै तें छुपा के पी लै छी। नहीं बने छौ, मारि के खरियान कऽ देबौ। हाँ, आइ गे जकरा घर में बेटी पुतोह, हाँ, चढ़ जुआन बेटा छौ, हाँ, आ तब तू जे बीड़ी पिए छी, सिगरेट पिए छी, तोरे देखले ने देखते बेटी पुतोह आ सिखते। ये तऽ सही कहै छियै। बाज बाज, आब पीबो कभी? नहीं, नहीं पीबे। नहीं, नहीं पीबी? नहीं। दुर्गा माता के मंदिर अब शपथ हो, शपथ हो, कही हे दुर्गा मैया, हे दुर्गा मैया, आइ तारीख के बाद हम बीड़ी सिगरेट में हाथों नहीं लगे। आइ तारीख से बीड़ी सिगरेट में हाथों नहीं लगे। कहियो हम पीबो नहीं करब। कहियो हम पीबो नहीं करब। हाँ, शपथ खेली ना? हाँ। आ तू दुर्गा माता के स्थान में छे, तू हमरा माथा पर हाथ दके को, आइ तारीख के बाद तू बीड़ी सिगरेट नहीं पीबे। आइ तारीख के बाद बीड़ी सिगरेट नहीं पिए। चल चल, आब कम से कम तू सुधर ले, आब सुधर ले। आइ तारीख के बाद जब पीबही तऽ बुझी तोरा से पहिले हम ही मरि जेबौ। प्यारा सा दिलबर मेरा, प्यारा सा संसार, सबसे ज्यादा करती हूँ राजा मैं तुमसे प्यार, अपने प्यार को आगे बढ़ाना है, जीवन भर साथ निभाना है। कहलियो मंगरुआ, माय बाप भाई भौजाई सबके बिना परवाह केले तोरा से हम बेहद मोहब्बत करे छी, बेहद, जे कि केकरो से कोई नहीं केने होते। बस तू हमेशा अहिना साथ निभाबैत रहिए, हमेशा अहिना साथ निभाबैत रहिए। हमरा से तू हो ओतबे मोहब्बत करिए जते कि हम तोरा से करे छियो। होपी, अरे तोरे से हम बहुत मोहब्बत करे छियो। अगर एहि मोहब्बत में अगर हमर जानो चल जेते ना। जान जाए तोहर दुश्मन के, तोहर जान हमारा मानत है, बड़ी संभाल कर रखिए। बुढ़बा है बुढ़िया के चक्कर में, छौरी है छौरा के चक्कर में, ऐ हमर मर्दावा केकरा चक्कर में है से नहीं जान। हमरा कहै छै मूंग फूलेला धऽ देला, चना फूलेला धऽ देला, आ धऽ देले मूंग चना फूलेला, फूल के ढेबरा भए गेलै। आ नहीं जे धनि देती हम चना फूलेला तऽ कि मुरा सहित आ पटपटा के हमरा मारे लगती के, आ से कहाँ गेलै नहीं गेलै से नहीं जान। समझेने छलियो, तोरा समझेने छलियो ने कि तू छोटकी के देखभाल करबीही, ओकरा घर से बाहर कतौ न जाय देबही, और छोटकी के तू देखभाल छोड़ के पेटवा लुटवा में लग गेला। हाँ? हे, तोरा पता छौ कि छोटकी कतऽ गेलै? छोटकी कतऽ गेलै तोरा पता छौ? कॉलेज, कॉलेज गेलै पर। ओ कोनो कॉलेज नहि गेलै हन, कोनो कॉलेज नहि गेलै हन। हम अपना आँखि से देखलहुँ कि एगो लड़का साथे उ बाइक पर में सरेआम प्यार के गुल खिला रहल छलै हन, प्यार के गुल। और ई सब तोरा कारण भेलो हन। चलो। कॉलेज गेलै, कोनो लड़का संगे नहीं जाए। कोनो लड़का साथे नहीं गेलै हन, कोनो लड़का साथे नहीं गेलै हन। जा बौआ। सब तोरा कारण भऽ रहल छौ, सब तोरा कारण। तू सब हरदम घर में घुसियाल रहै छह आ तोरा सबके पता छौ कि छोटकी कतऽ छै? कतऽ गेलै छोटकी? अरे कतऽ गेलै? उ कॉलेज गेल हेतै पढ़ै लए। कॉलेज नहि गेलै हन। एक लड़का साथे देखलियै कि एगो लड़का साथे प्यार के गुल खिला रहल छलै हन। अपन घर के, अपन इज्जत के, अपन मान मर्यादा सब मिट्टी में मिला रहल छलै हन। ई तू की बाजि रहल छह तू? बाबू, हम सही कहि रहल छियह, कसम भवानी के। वो अगर हमर बहिन नहि रहितै तो आइ ओकर छह के छह गोली यार के साथे ठोकि देने रहितियै। और सुन लहक, मुड़ी मचोड़ के तोरो मारि देबह अगर तू एलहक तऽ। ओकरा घर आबऽ दहक, घर आबऽ दहक ओकरा। आइ आइ उ पाठ पढ़ेबै जे आइ तक ओकरा कोई ने सबक सीखे नहि हेतै। बौआ, बौआ, शांति। ए! घर के अगर कोनो भी आदमी बदला तऽ ई डंटा लऽ कऽ सबके छुटि देबो। शांत। कनिया के किया मारे छी? एकर की कसूर है? ई तो बेचारी अपने मरल छै और तू ओकरा मार मार के तू मार दे। कसूर तोहर मारि देबही सबके तू छौ। कसूर तोरो छै, कसूर मायो के छै आ कसूर एकरो छै। तोरा सबके परवरिश के ई नतीजा ह कि घर के इज्जत उ सरेआम बाहर नीलाम कर रहल छै। कनि आबऽ दहक ओकरा, ओहिके बाद ओकरा सबक सिखाबै छियै। 16 17 बीत गईल, अब 18वां मोहे लगा रे। ए छोटकी, हाँ भैया। कहाँ गेल छली? कॉलेज। तोरा पता छौ कि झूठ से हम नफरत करै छियै? कहाँ गेल छली? भैया, कॉलेज गेल छलियै। दोसर बेर, कहाँ गेल छली? अरे कॉलेज तो। अब तेसर उंगली उठे ओहिसँ पहिले समझ ली हैं। भैया, एहिमे समझे के कोन बात छै? कहलियै तऽ। तेसर उंगली उठे ओहिसँ पहिले तू सोच समझ के जवाब दी है। कॉलेज तोरा गेल छल- पता छौ ने कि झूठ बजऽ वाला के हम की करै छियै, चाहे वो हमर बाप किया नहि होय। तैयो भैया, तेसर उंगली उठो से पहिले सोच समझ के जवाब दी है। कॉलेज, कॉलेज गेल छलियै। कहाँ गेल छलही? कॉलेज। हे! छोड़ दियो। बुझत बुझत। बाबू। ई नहि होय कि हमरा पूरा परिवार के लाश एक साथ उतारऽ पड़े। तोरा किनको शर्म नहीं एलो, किनको लाज नहीं एलो हैं? सरेआम एक लड़का के साथ मोटरसाइकिल पर में हैं इस कर रहल छली हन, अपन परिवार के, अपन खानदान के इज्जत उछाल रहल छली हैं? तोरा पता छौ ने, तोरा पता छौ ने कि ओहि लड़का के हम की कऽ सकै छियै जेकरा से तू मोहब्बत करै छी? एक सेकेंड नहि लगतै, एक सेकेंड नहि लगतै, ओकरा हम ओतऽ पहुंचा देबै कि दोसर दिन तोहर लाशो नहि मिलतौ। पहिला बेर छौ, ताहि दुआरे तोरा वार्निंग दऽ रहल छियौ। तोहर राखी आइ हाथ के रोकि लेलकै, ताहि दुआरे ई हथियार आइ नहि उठेलकै, नहि तऽ चाहे बहिन किया नहि होय, 2 सेकेंड लगतै हमरा मारऽ मे। ताहि दुआरे पहिला वार्निंग छौ जे तोरा बकैस रहल छियौ। ओ अपन यार के कहि दिहन कि आइ के बाद एहि इलाका में नजर नहि अयबाक चाही, नहि तऽ दुइये गो हेतै, दुइये गो हेतै, या तऽ उ रहतै या हम रहबै। हमर बात के सीरियस सीरियस समझिए, ठीक? दोबारा मिलबी? दोबारा? नहीं मिलते बउआ, छोड़ दह, छोड़ दह बहिन हा। मन तऽ करैए कि ब्लेड लऽ कऽ सीधा चीर दियौ। बस बतेलियौ ने किया रुकि गेलियै। कट। कन्या। हाँ बाबूजी। एकरा लऽ दियौ घर। चलू तऽ। आ समझा देबै कि आइ के तारीख के बाद एहन गलती कर दी। हे भगवान, केहन हमर बेटा निकलि गेलै से नहि जाय। एक नंबर के कसाई छै, नहि अपना कनिया के चिन्है छै, नहि बाप माय के चिन्है छै, आ छर छुअन बहिन पर केना हाथ उठा देलकै। कनियो दया नहि लगलै, इतना हाथ छोड़िए नहि छोड़िए से नहि के। एना में तऽ एना जे तामस पीत राखते तऽ एना में तऽ विनाश के पढ़ा लिखा देते। से तऽ सहिए में कहै छियै, कनि बौआ के समझेबै अहाँ साइड में। सही बात कहला, जब तक एहि छौड़ा के समझेबै नहि तब तक समझतै नहि। एकरा हम अपने समझेबै, अपने समझेबै एहि छौड़ा के। दाई दाई, देखी तो केहन मुंह कान खोल के कनते कनते, हाँ केहन मुंह कान कऽ लेलिए। के मारलक? भाइये ने मारलक? आ माय, कहैत रहै छी, समझाबैत रहै छी दाई, ये बदमाशी नहि करू। केना लाल टेकर खोल के आँखि के कनते कनते। आ चुप चुप, नहि कर नहि कर। किया जाइ छै कोनो लड़का सबके जरे घूमे ला? अहाँ के जाने छी कि भैया हमर कते गोस्सा पिता वाला है? आ? बुझै छी कि ना? अच्छे लागे ने कही अहाँ के? के दिन जमाना खराब है, लड़की सबके मार के फेंक दे है। प्यार मोहब्बत कऽ ले है झूठो के आ ले जाके मार के फेंक दे त नीक होय है? आ नहीं भौजी, वो लड़का वो नहीं छै। अहाँ पगली छी। वो लड़का से हम बहुत प्यार करे छी, बहुत प्यार। फेर बोले और फिर वो लड़का हमरे से बहुत प्यार करे भौजी, बहुत प्यार करे। पता है फूफी, अहाँके चलते अहाँके भैया हमरा कते मारलक, हमरा हमरा कंगना में मारलक। अहाँ चाहै छी कि हमरा भौजी के हमर भैया मारे? हाँ नहीं ना चाहै छियै? आँ? भैया के गुस्सा उठत, सबके घर में विनाश कऽ देते। एहन गुस्सा पिता वाला से बदमाशी नहीं करो बाबू। में मान लो पढ़ाई लिखाई करम तऽ नीक होतै, नीक घर द्वार में अहाँके शादी बियाह कऽ देब ढूंढ के। ओहि लड़का के में कथी पड़ल है? आ यहाँ से प्यार करे काल छोड़ के चल जाए, कल अहाँ से सुंदर लड़की मिल जेतै, ओकरा से प्यार कर लेतै। आ ऐसा चाहै छै अहाँ? चलू, चुप हो जाओ, खाना ना खा लू, खाना खा लू। हम नहीं खेबै, हम नहीं खेबै खाना जो। खा लू ना, कुछो नहीं हम सुनै छी। हम खाना लेके अबै छी, अहाँ चुप हो जाउ, बैठ के खाना खबै। हाँ, हम अबै छी, खाना ले लेब छी, चुप हो जाउ। हम तऽ मगरवा बिना नहीं जी सकै छी, ओकरा बिना हम नहीं जी सकै छी। वाह, एते तामस कथी ले करै छ? एते गुस्सा पिता किया रखै छ दिमाग पर? आँय? देख बौआ, क्रोध इंसान के करबाके नहीं चाही। क्रोध में की होइ छै, खुद के खुद अपनो बर्बाद होइ छै आ सामनियो वाला के बर्बाद कऽ दै छै। अरे माचिस बने के कोशिश नहीं करा बौआ। माचिस के तिली देखे जाओ, जनाइते खुद के खुद जल जाइ छै आ सामनियो वाला के जला दै छै। माचिस कखनो नहीं बनी। अरे पानि बनी, पानि जे अपनो शीतल रही आ सामनियो वाला शीतल रहते। आइ जर जुआन बहिन पर हाथ उठा देलक, एते तरह के बात कहलक। अगर उएह बहिन जे उल्टा के तोरा तमाचा मारि देता तऽ कते बड़का इज्जत बचबैत। इज्जत बौआ बनबै में बरसों बरस लागि जाइ छै आ गमबै में चुटकियो में एकदम खत्म भऽ जाइ छै। तऽ की करियै? ओकरा जे दियौ छोरा साथे, हैं जे दियौ छोरा साथे और इश्क लड़ाबतियै। और कल जाकर जब चौक चौराहा पर गांव घर में जेबै तो लोग की कहते, देख लही देख लही फलमा के बहिन जा रहले हन, फलमा के बेटी जा रहले हन। बौआ उ तऽ बाबू। भगवान से समझा सकै छै अपना। बस एहि बेर ओकरा वार्निंग देलियन छोड़ी के, लेकिन अगला बेर, अगला बेर ई दिमाग के हम शांत नहीं कऽ पेबो। बंदूक लऽ कऽ ठोकि देबै माथा में, मरि जेतै और गाड़ि देबै खद्धा खुनि कऽ बाड़ी में ओकर लाश के। समझा दियक, समझा दियक कि दोसर बेर हमरा दिमाग पर नहीं चढ़ै ला। शांत रह बौआ, शांत रह, कथी लाई? ओकरा हम केकरो साथे देख नहीं सकै छियै। ओकरा अगर बहुत बहुत अगर प्यार मोहब्बत के अगर ओकरा चस्का लागल है तो ओकरा शादी बियाह कऽ कऽ बहुत जल्द हम ओकरा ससुराल भेज देबै। लेकिन ओ सार के नैत के साथे अगर हम कहियो देख लेलियै तो रेत देबै, गर्दन सीधा रेत देबै। और तू दुनू अगर एला तो तोरो दुनू के मारि देबो। ते दुआरे हमरा नहीं समझाबा, जा कऽ अपन उ बेटी के समझाबा जकरा तू जन्म देलक हन। हट हट। हे भगवान, दुनिया सुधर जेतै लेकिन हमर बेटा नहीं सुधरतै, हमर बेटा नहीं सुधरतै। मंगरुआ, मंगरुआ, ठीक छै ने तू? अरे हम तऽ ठीक छी, तू ठीक छै ना? हाँ हमहूँ ठीक छी। अरे कहाँ दिन सुन लियो तोर बड़का भैया तोरा सबके घर परिवार में लड़ाई झगड़ा कऽ के मरलको पिटलको हन की? हाँ सही सुनली तू। पता नहीं कोना ने कोना शायद भैया अपना दोनों के साथ में देख लेलको, वह गुस्सा सब पर उतरल के हमरो मारल। तू नहीं जाने छी हमर भैया के, हम जाने छी किया कि हम ओकरा साथे बचपन से रहल छी ना। बहुत गुस्सेला छै, कोनो भी बात होए तो गुस्से से होए कोनो भी बात। और जहाँ तक कि हमरा अते तक धमकी देलकै हँ, अते कहलकै हँ कि आइ के बाद तू ओकरा से नहीं मिलबे, अगर तू मिलबे ओकरा से तो ओहि लड़का के जान ल लेबू जकरा से तू प्रेम करै छी। अरे तऽ एहिमे डरे के कोन बात हो, अगर ई मोहब्बत में हमर जानो चलि जेतै ना तऽ तू घबराए के नहीं हो। अरे कोनो नहीं घबरा, किया कि तोरा से हम प्रेम करै छी, तोरा खोए ला नहीं चाहै छी कोनो भी कीमत पर नहीं, कोनो भी कीमत पर नहीं। हमरा तो समझ में नहीं आवे कि हम की करू और नहीं करू। एक तरफ हमर प्यार और दूसर तरफ हमर भैया जे अपन दोनों के प्यार में दीवार बने छे, अपन दोनों के प्यार में दीवार बने छे। तो सिर्फ एक एगो रास्ता हो फोफी, अगर तू चाहे छे तो अपना ले। कौन रास्ता? चल कऽ तू अपना भाग चलै छी और ना शादी कऽ लेबै। एहन कखनो नहीं भऽ सकै है। देखी मान ली कि हम तोरा से प्यार करै छी लेकिन हम भाई कखनो नहीं सकै छी, किया कि हम तोरा जगह भाग गेलियो, बियाह शादी कर लेली भाग का, तो एहिमे हमर भैया के बाबू के माँ बाप सबके नाम पर दाग लग जेतै, ओकरा सबके पाग नीचा भऽ जेतै और तोरो परिवार के सब थू थू करतौ कि देख बेटा केहन कर निकलको, भाई के शादी केलको। हम नहीं चाहे छी कि अपना दुनू के वजह से अपना दुनू के परिवार पर कोई आँच आवे, नहीं चाहे छी हम। तो फिर कौन रास्ता बचले ना अपना आर के पास जे हमरा तोरा मिलन हो सके है? तू कौन ही बता, तू ही बता। हाँ प्यारो से तो भऽ सके है ना। हाँ देखी हम तो कहै छियौ कि अगर अपना दोनों शादी के बंधन में बन जाए तो फिर तो कोई नहीं रोक रोकते मिले से, तब जेना मर्जी तेना रहबे और ये ना भऽ सके। हाँ तू ना तो अपन परिवार वाले से बात कर और हमरा घर लकैया, हमर भैया से हमर बाबू से हमर पूरा परिवार से कही अपन दोनों के रिश्ता के बारे में बात करतो। करबी ना मंगरुआ? कहबी ही ना, ला कहबी ना। तब देखी अगर हमर भैया हमर बाबू सब मान गेले अपन दोनों के अगर शादी करवा देलकै तो कते खुशहाल से अपन दुनू के जिंदगी कटते, कते खुशहाली से ई करतू। तो ठीक है फोपी, अगर एहन तरह के बात है ना तो आइए के आए हम अपना माय के तोरा ओतऽ लऽ के आबै छियौ। बुझियौ देखा सुनी में लड़का के बाबूजी के आवे के चाही ना। आँय, से काज ना फोफी कहै छलै कि हाँ। लड़का के मम्मी आबै छै आ लड़का खुद अपने आबै छै। ओकर गार्जियन ओकर माइये हेतै तऽ तें ने एलै हन। चलू कोई बात नहीं, खाली भगवान भगवती कृपा से बात विचार बढ़िया जकाँ बनि जाय। आँय, प्यार मोहब्बत करै छलै दुनू अपन बियाह शादी कऽ कऽ हमहूँ फ्री भऽ जायब ने। तऽ बढ़िआँ नहि छै, भऽ जेतै तऽ अपनो सब तब फ्री भऽ जायब, अपन कोनो इएह टेंशन ने नहि रहत। आउ कनिया। हाँ बाबूजी। बुझियौ की करै छी? दाई के तैयार कर रहल छी। हाँ तैयार कऽ दियौ, तैयार कऽ दियौ, बढ़िआँ जकाँ तैयार कऽ दियौ। आ कहलहुँ की? हाँ बाबूजी। चाय पानी के व्यवस्था केने छियै? सब कुछ के व्यवस्था हो गेल है। भऽ गेल छै? हाँ। कहलियै कनिया। हाँ। बौआ के नहि कहलियै? बौआ के हुनका कते कहथिन ना, फिर बोला कलम फिर हल्ला चिल्ला कर लगते अंगना में, ओकने कहे के जरूरत है। नहीं भौजी, एहन नहीं भऽ सके। हाँ भैया के सारा बात पता होय के चाही। हर एगो बहन के देखा सुनी होते और ओकर भाई के पते नहीं, ई कोना नीक भऽ सके। हाँ देखे छे दाई कते अहाँ के भाई के गुस्सा उठैत रहे, अभी फेर ओते अनट सनट बोले लगते, कोई चीज फेंके लगते फाके लगते, त ओहि के चलते हम बोला के लैया शुभ काम में हम अशुभ नहीं करबबै छी। भले भैया केहनो है, लेकिन भैया के घर के हर एक बात पता होय के चाही। हम तो कहै छी जाओ और भैया के बजा के लेने आओ। ठीक। सही बात कहया कनिया, सही बात कहया दाई। जइयो जइयो, एक बेर खबर पहुंचा दियौ, जाओ। ठीक है बाबूजी। कब जब अइया ई दिन सब एहन कहै रहै छथिन छै। तऽ हम जाके हाँ। बोला के ले आबै छियै, ई सब कुछ जल्दी से ओरिया पोरिया ले जाओ बता दियौ। बुझा दाई। हाँ बाबू। तू की करै छ? जा न जा, घरे जा जा। लड़को वाला सब आबिए वाला हेतै। की कहलका, निकलि गेल है ना? हाँ। अच्छा ठीक छै, ठीक छै, तब हमहूँ कुर्सी कुर्सी लगा देबै। यही घर है बेटा? हाँ मम्मी, यही है। अच्छा ठीक है बेटा, आप विचार करते हैं। अबियो अबियो, नमस्कार नमस्कार। नमस्कार। अबियो बैसियो। नमस्कार। हाँ बेटा। अपने के भेलियै? हम लड़का का मम्मी है। ओ आहे भेलियै लड़का के मम्मी? हाँ, हाँ। अच्छा इएह लड़का भेल? हाँ हाँ हाँ। आ निके रहबू। इनके पापा जी बीकानेर में रहते हैं। अच्छा। तो इनका पापा जी बोले कि से आप बात विचार कीजिए, जब शादी का दिन फाइनल हो जाएगा तो हम गाड़ी पकड़ लेंगे। अच्छा बड़ बढ़िया बड़ बढ़िया। देखा गे बुझिया गे, कनिया के तऽ भेज देलियै, बौआ के बजबै लए चलि गेलै। आँय, अब एने चाय पानि के देतै आनि के? आँय, हम दियै? बुझी गे तोरा बुते हेतौ? आँय, इहो कनिया गेल बौआ नंग से ओतै जाके सटले रहि गेल। अहाँ कुछ नहीं, वहाँ पर जाकर बजबै। देखो लड़का बहुते नीक छै, देखे सुने में खूब खूबसूरतो है लड़का। आय आ देखियो खानदान गढ़े तऽ हमरा माय के लेके आयल है। आय अहाँ कुछ नहीं बोले, फोफी दाई के तऽ कतौ न कतौ तऽ अहाँ बियाह करबे करतियै ने, तऽ ओतै कथी ओहिसे लड़को फोफी दाई से प्यार करै छै आ फोफियो दाई लड़का से प्यार करै छै, तऽ नीक रहतै ने दोसर जगह खोजै से। आय आइ चल कुछ नहीं, वहाँ पर जाकर करबै। सुनै छियै, हमर तऽ डर देख कहली कि से सोफिया दाई कहलकै भैया के बोला के लिया बेला, ओहिके चलते हम अलियै बोला बेला अहाँके, तऽ अहाँ वहाँ पर जाकर लड़का के देख लेबै आ विचार। आई फेर ने किछु ने किछु कहीं कऽ देबै, हमरा तऽ डरो लगैया। बौआ बौआ, कहलिया कोनो बात विचार करिया तऽ आस्ते से करिया, हो हल्ला कखनो नहि करिया। एहि बंदूक गोली के की जरूरी छै? हैं? अकरा अकरा अलावा हम घर में रखि आबै छियै। आब आब आब। इनकी मम्मी है हम। बोले कि ये मेरा लड़का है, लड़का आपकी बहन को बहुत चाहता है, और आपकी बहन भी मेरे लड़का को बहुत चाहती है, तो हमने सोचा कि दोनों प्यार मोहब्बत करिए रहे हैं तो दोनों का शादी कर देते तो वही बेहतर रहता है। और मेरे पास पैसा कौड़ी का कोई चीज़ का कमी नहीं है, 10 बीघा जमीन है, मेरा घर वाला अच्छा खासा कमाता है, तो मेरे पास पैसा कौड़ी कोई चीज़ का कमी नहीं, 10-10 गो लेबर हम लोग खटवा रहे हैं। तो आप क्या चाहते हैं कि आप अपनी बहन का शादी करिएगा मेरे लड़का के साथ? भऽ गेलौ डिंग होकल, बस कि आरो किछो छै? हमर घरवाला खूब कमाइया, हमरा ओतऽ 10-10 गो लेबर खटैया, 10 बीघा जमीन अइ, बहुत बढ़िया, बहुत सुंदर, नो डाउट। लेकिन एक सवाल हमर भी छै, जै लड़का के हमरा बहिन से बियाह करेबी ओ लड़का की कऽ रहल छौ? बोले कि मेरा बाबू का पिछला साल पढ़ाई कंप्लीट होबे किया है और रह गया नौकरी का बात, आगे नौकरी चौकरी होबे करेगा और आपकी बहन को कोई दुख तकलीफ नहीं होगा। हम लोगों के पास इतना धन दौलत है ना कि हम उसको बैठा के खिला सकते हैं। हे! दुनिया की कोई भी ऐसी माँ बाप नहीं है कि अपने बेटे को बैठा के खिलाता है। मेरी बहन शादी करके जाएगी किसके ऊपर? इस निकम्मे के ऊपर जो चोट्टा कमाता नहीं है, जो निकम्मा अपनी माँ बाप की दौलत के ऊपर में बैठ के खाता है, वो हमारी बहन को कहां से खिलाएगा जिसको अपने पेट भरने के लिए पैसा नहीं है? हैं बाबू, तू तो कहे छलक न जे हो हल्ला नहीं करेला। अरे हो हल्ला नहीं करिए तो कथी करिए? हैं कथी देखे छक तू सब? कथी एतऽ देखे ला लड़का के सूरत? एकर सूरत देखला से पेट भरतै? एकर सूरत देखला से? कितना कमाता है तू रे, कितना कमाता है? मेरी बहन को प्यार की जाल में साला फंसा के और तुम क्या चाहता है उसका जिंदगी बर्बाद करे? हैं? अपने माँ बाप की कमाई पर में साला तू अभी रहता है। कितना पैसा कमाता है? प्यार मोहब्बत से बाबू पेट नहीं भरता है, नोट चाहिए नोट। संतरा बौआ। संतरा इमारा इमारा इमारा, हम कसाई छियै ने, हम भाई ने, हम तऽ कसाई छियो। हम तऽ तोरा हरदम तोरा बारे में बुरा सोचै छियो ने। तोरा ई बहुत पसंद छौ ने, ई लड़का बहुत पसंद छौ ने। आ तू शादी करऽ चाहै छी ने, शादी करऽ चाहै छी ने। लेकिन एक बात, एक बात, एक बात बात भाई, पेट भरै लेल, पेट भरै लेल पैसा चाही। काल्हि जाकऽ तोरा एकरा साथ शादी बियाह हेतौ, कतऽसँ तोरा कुएतौ ई जे 1 रुपैआ नहि कमाइ छै, बाप के पैसा से अपना गाड़ी में पेट्रोल भरबै छै। जे गाड़ी पर में तू घूमै छै तऽ कहै छी ओ मोरे राजा जी, लेकिन राजा जी के पास में कते पैसा छै कहियो चेक केलही? हैं? एक गार्जियन, एक एक भाई, एक माँ बाप अपना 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 परिवार के लेल कखनो गलत नहि सोचै छै। ओ चाहै छै कि हमर बहिन, एक भाई चाहै छै कि हमर बहिन ओहि घर में शादी कऽ कऽ जाय जे घर में ओ राज करे, हमर बहिन के कहियो दुख तकलीफ नहि हुए। और ओकर बहिन अपने से अपने प्यार पर कुल्हाड़ी मारतै, हैं? अपने से अपने प्यार पर कुल्हाड़ी मारतै। जे लड़का ने कमाई छै ने खटाई छै, ओकर हाथ पकड़ के कहै छै हमरा शादी करा दे। शादी आइ के आइ हेतै, तुरंत हेतै, तुरंत पंडित जी के बजेबै, तुरंत दुनू के दुनू के बियाह करेबो अखन। लेकिन लेकिन आगे जाकर की हेतौ? काल्हि जाकर रोड पर धिया पुता हेतौ? हैं, काल्हि जाकर रोड पर तोर धिया पुता भीख मांगतौ? अरे जिंदगी 4 दिन के नहीं छै, आइए भर के नहीं छै कि हाथ में हाथ धोकर राजा जी के साथे चल देलू घर से। जिंदगी बहुत लंबा छै बहिन, आगे के बारे में सोच, अपन भविष्य के बारे में। कहाँ से ई लड़का रखतो, कहाँ से खुएतो? ओकर माय बाप कहै छै जे हम कोनो दुख तकलीफ नहीं हुआ देबै। की तू चाहे छी कि तोहर जे लड़का से तू शादी बियाह करबी उ लड़का अपना माय बाप के संपत्ति बेच बेच के तोरा खुआबैत रहो? हैं, आगे छौ कोनो जवाब? छै कोनो जवाब अहाँ सबके पास में? तऽ अपना भाई के हाथ पकड़ आ निकल जो, निकल जो, ई शादी नहीं हेतै। हाँ हाँ, हम भी नहीं शादी करना चाहते हैं। अरे तुम्हारे पास लड़की है तो हमारे पास लड़का है, जब लड़का है तो लड़की की कमी नहीं है। ऐसे इंसान से हम लोग शादी नहीं करते हैं जिस घर में इज्जत ही ना हो। चलो बेटा चलो, यहाँ नहीं रहना। हे भगवान, हे भगवान, जेहो एगो रिश्ता आयल छल हमरा बेटी पर, हमर बेटा ठोकरा देलकै ओहि रिश्ता के। लड़का वाला सब चलि गेल। अब हमरा बेटी के नहीं जानि कतऽ बियाह हेतै नहीं हेतै से नहीं जानि। ये कैसा सफर है, ये कैसी है राहें कि मंजिल की मुझको खबर ही नहीं है। फिर किसी दर्द ने मुझे किया बेकरार है, हमको तुमसे प्यार है, हमको तुमसे प्यार है। भैया, भागो ना, भागो ना तो भैया मार दे। भागऽ के कोशिश नहि करिहे दुनू, नहीं तऽ हमर निशाना चुकै नहि छै। ने आइ तक चुकले हन ने चुकतै। कतऽ भागै छै? नीचे बैठ, बैठ। नीचे बैठ। यह आशिक के साथ तू भागै छले ने, लेकिन तोहरा आशिक के लाश आ एतऽ गिरतौ। नहीं भैया, तोरा एकर जान ले से पहले ना हमरा लाश पर से गुजरे पड़ता। पहले हमर जान ले पड़ता, तब जाके तू मंगरवा के छू सके छ। हे, हम तो सोचने छलहुँ कि सिर्फ आइ एगो के जान लेबै, लेकिन तू दुनू अगर साथे मरऽ चाहै छै तऽ कोनो बात नहि, तोरा दुनू के साथे तऽ खत्म कऽ देबो। नहीं बउआ, नहीं, एहन काज नहीं कर कखनो। ई तोहर अपन बहिन है, अपन खून है, एकरा मार के तोरा की मिलता? यह खून के तो आज तक परवाह के लिए जे के कारण नहीं बंदूक के गोली राखल के राखल नहीं गेलै, लेकिन आइ ई बंदूक के गोली बाबू नहीं रुकतै। हम तो सोचे छलिए कि सिर्फ एगो लाश गिरेबै, लेकिन आइ हमरा दू दू गो लाश गिरबऽ पड़तै। दू दू गो नहीं, अब तीन तीन गो। हमरा बेटी के गोली मारे से पहले तोरा हमरा मारे पड़तो। कोनो बात नहीं, दू गो लाश के जगह हम तीनों गो लाश गिराबऽ के लेल तैयार छियै। तीन गो नहीं, यहाँ के चार गो लाश गिरावे के पड़त। ते घर में के सब मरिए जते त हम चीका की करबे, हमरो मार दिया। हाँ, हम सबके मार देबो, सबके मार देबो, एको गो के न छोड़बो। तोरो मार देबो, तोरो मार देबो, सबके मार देबो, सबके मार देबै, सबके मार देबै, सबके मार देबै। बाबू, दुनिया के के हम ब्याह हेतै जे अपने हाथ से अपने अपने बहन के खून करते, अपने बहन के गोली मारते। हम तो सोचने चलू कि अपना बहन के धूमधाम से बियाह करब, धूमधाम से बियाह करब, लेकिन लेकिन हम की जान गेलो, हम की जान गेलो कि जे बहन के डोली सजा के अपना घर से विदा करब, उ बहन एक दिन आरती सजाबऽ पर मजबूर कऽ देते। एते पढ़ल के लिखल के माय बाप जे हमरा बेटी के संस्कार आबे, लेकिन यह संस्कार जे अपन भाव मैं अपन भौजाई अपन भैया सबके मुंह पर में काली पोत क एको अनजान व्यक्ति जकरा जाने ने पहचाने छै तकरा साथ घर से विदा भ गेलै। ले बंदूक बहिन ले, हमरा हाथ में हमरा हाथ से तो ई बंदूक नहीं चलो, लेकिन तू हमरा सबके खून को खचल जो, ताकि इस समाज के ई गांव के ताना बाना हमरा सबके सुनो के नहीं मिले। मारते गोली मार दे हमरा सबके, मारते। चल मगरवा, चल। रुको बेटी। बड़का भऽ गेलै कि अपन अपन घर खानदान केकरो नहि पहचानतै। ओ बाप जे बचपनसँ लऽ कऽ बेटीके एते पैघ तक ओकर ख्याल रखै छै, ओ भाई जे बहिन के साथ एक थारी में खाइ छै, एक साथ रहै छै एक घर में, ओ सब सब बाप बाप में भै सबके मुंह पर बेकाली पोति कऽ चलि जेतै। मोहब्बत एते बढ़िया तऽ नहि भऽ सकैया। देख लेलिए दर्शक बंधु, देख लेलिए आइ काल्हि समाज में केहन केहन बच्चा रहै छै, केहन केहन लड़का लड़की रहै छै जे अपन घर परिवार के मान मर्यादा इज्जत किछु के परवाह नहि करै छै और ओहि लड़का साथे भागि जाइ छै जेकरा जेकरा जेब में एक फूटल कौड़ी नहि रहै छै, जे ओकरा एक साँझ के रोटी नहि खुआ सकैया। प्यार में एतेक आनर भऽ जाइ छै जे ओहि लड़का साथे ऊपर आ जाइ छै। लेकिन हाथ जोड़ि कऽ विनती करै छी अहाँ सबके, जे गलती ई केलक हन से गलती अहाँ सब नहि करब। प्यार मोहब्बत, प्यार मोहब्बत आइ तक केकरो पूरा नहि भेलै। जाति पाति धर्म ऊंच नीच गरीबी अमीरी कतेको देवार प्यार के बीच में हमेशा बाधा बनैत एलै हन। ताहि दुआरे जे अपन समाज के परंपरा यऽ जेनाहिते सब दिनसँ चलैत एलै हन अपन समाज, वएह परंपरा के निभाबैत अपने सब गार्जियन के बात मानू और एना घर से उठि कऽ विदा नहि हो जेना ई सब भेल हन।